नमस्कार प्रणाम। हम अखन झंझारपुरके जनता कॉलेजके जस्ट पीछामे छी आओर एहिठाम जे छै से एकटा मन्दिर छै। मन्दिर जे छै से एहि मन्दिरके की इतिहास छै, केना छै, की छै, ई चीज देखबै लए आयल छी। तऽ एतऽ सबसँ बड़का अद्भुत चीज जे छै से एहिठाम देख लियौ, ई गेट देख सकै छियै अपने सब, जे छै से कतेक पुरान ई गेट छै जे अखनो जे छै से सुरक्षित स्थितिमे छै आओर अखनो एहि गेटके जे छै से उपयोग कयल जाइ छै। आउ अन्दर चलै छी आओर बात करै छी आओर देखऽ लए चाहै छी कि एहिठाम जे छै से की सब छै आओर केना की एकर इतिहास छै, जानऽके कोशिश करै छी। तऽ चलू अन्दर चलै छी हमसब। ई मन्दिर जे छै से बहुत पुरान लागि रहल अछि देखलापर। ई मन्दिरके जे छै से किछु ने किछु रहस्यमय इतिहास होतै। आओर एहि मन्दिरके देखलासँ एम्हर देख सकै छी अपने सब कि ई मन्दिर कोन ईस्वीमे बनल हेतै, कोन सदीमे बनल हेतै, एकर अनुमान लगेनाइ मुश्किल छै। कि देख सकै छी कि ईंटाके जे छै से नक्काशी कए कऽ पहिले जे ई जमानामे सुर्खी सब पर जे जोड़ल जाइ छलै, शायद वएह सब चीजसँ जे छै से एहि मन्दिरके जोड़ल गेल छै आओर अखनो जे छै से सुरक्षित छै। एहिमे कोनो एहन सीमेंट बालूके गिट्टीके उपयोग नहि भेल छै। आओर ईंट सब देख सकै छियै कि अखनो जे छै से किछु ईंट जे छै से झड़ि चुकल छै, लेकिन बहुत रास जे छै से अखनो सुरक्षित छै। तऽ आउ हम जे छै से अपने सबके मन्दिर देखबै छी। सबसँ पहिले अपने सबके एहिठाम कोन चीजके मन्दिर छै हुनकर जे छै से दर्शन करबै छी आओर अपने सबके अवगत करा दै छी एहि चीज सबसँ कि ई झंझारपुरके जे छै से बहुत महत्वपूर्ण जगह छै, जतऽ लोकके बहुत कम जानकारी छै, किएकि जे छै से कनि मेन रोडसँ अन्दर आबि कऽ छै आओर एहि चीजके जानकारी बड्ड कम लोकके छै। जे एहि चीजके बारेमे विशेष जानऽ चाहै छै झंझारपुरके बारेमे, हुनके टा जे छै से मन्दिरके बारेमे बुझल छै आओर वएह सब आदमी जे छै से एहिठाम अबै छै। सबसँ पहिले देख सकै छी मन्दिरके मेन द्वार छै आओर एहिठाम से जे छै से मन्दिर लाबि सकै छी। आओर मन्दिर अयला बाद अपने सब देख सकै छी कि अन्दरमे जे छै से प्रतिमा लागल छै, जाहिमे मर्यादा पुरुषोत्तम श्री रामजी नजर अबैत हेता आओर हुनकर धर्मपत्नी माता सीता छथि बगलमे आओर हुनका बगलमे, रामजीके बगलमे एक साइडमे लक्ष्मण महाराज जी छथि। तीनू प्रतिमा देख रहल हेबै आओर जे छै से कतेक सुन्दर प्रतिमा छै। आओर हिनकर मुकुट जे छै से देख लियौ कि कतेक चमकि रहल छै। कनि आगाँसँ देखबियौ, मूर्तिके जे छै से मुकुट जे लागल छै, मुकुट कतेक सुन्दर लागि रहल छै। ई चीज अपने सब देख सकै छियै कि कतेक भव्यताके साथ ई मन्दिरके जे छै से बनायल गेल छै आओर कतेक सुन्दर जे छै से ई लागि रहल छै देखऽमे। चलू आओर कोशिश करै छियै मन्दिरके बारेमे जानऽके आओर मन्दिरके जे छै से किछु आओर चीज सब पहिले अहाँ सबके देखबै छी। चारू साइड घुमाबै छी अहाँ सबके एहि मन्दिरके कि मन्दिर जे छै से केहन रहल हेतै ओहि समयमे, जाहि समयमे जे छै से एकर निर्माण भेल हेतै। तऽ अपने सब देख सकै छियै कि चारू साइड जे छै से केना बिल्डिंग बनल छलै, कतेक आकर्षक गेट सब बनल छलै। जाहि टाइममे ई बनल हेतै ओहि टाइममे ओतुका की दृश्य हेतै आओर की एतुका जे छै से स्थिति हेतै। लेकिन अखुनका समयमे जे छै से पूरा ढहि चुकल छै। कोनो भी जे छै से रहै योग्य मकान नहि बचि गेल छै, रूम नहि बचि गेल छै आओर सबके जे छै से एम्हर आम पब्लिकके जेनाइ जे छै से वर्जित कए देल गेल छै। एम्हर केओ भी आम पब्लिक नहि जा सकै छै बिना सुरक्षाके साथ। एहि दुआरे जे छै से ई बिल्डिंग सब जे छै से कखन गिर पड़तै, कखन की हेतै, ई अनुमान लगेनाइ मुश्किल छै। पढ़ै छलहुँ ओहि टाइममे एहि मन्दिरसँ हम जे छै से पूर्ण रूपे परिचित छी आओर बहुत बेर जे छै से आबि कऽ देखने छी, घुमने छी। तऽ सबसँ पहिले ई बताउ कि एहिसँ पहिले जे छै से अहाँ एहि मन्दिर पर आयल छियै कि नहि आयल छियै? एखन तक आइ धरि नहि आयल छलहुँ। नहि आयल छलहुँ। जी, एहन अवसर भेटल जे मर्यादा पुरुषोत्तम राम माता जानकीके दर्शन करऽके अवसर भेटल, ओहो शुभ दिन भगवान श्री कृष्णके जन्मके एक दिन बाद। चलू, ई जे छै से हमरा झंझारपुरमे छै आओर झंझारपुरमे ललित नारायण जनता महाविद्यालय छै, ओहिके जस्ट पीछामे जे छै से ई मन्दिर छै। एकरा लोक बेसीतर खण्डहर नामसँ जानै छै एहि मन्दिरके। आओर आउ पंडीजीसँ जे छै से बात करऽके कोशिश करै छी आओर जानऽके कोशिश करै छी कि मन्दिरके की इतिहास छै, केना की किछु जानकारी भेट पबैए कि नहि। सबसँ पहिले प्रणाम बाबा। सीताराम। सीताराम। अपने के नाम की भेलै? विजय ठाकुर। नीरज झा। एहिठाम अपने कतेक दिन से रहि रहल छियै? 35 साल, 40 साल। कतेक साल? 35-40 साल। 35-40 साल से रहि रहल छियै। एतऽ जे छै से एहि मंदिर के बारे में की जानकारी अछि? कतेक साल जे छै से पहिले बनल हेतै ई? बहुत पुराना है। बहुत पुराना। 500 बरस पुराना है। अंग्रेज जमाना के जे छै से बनल हेतै, अंग्रेजे सब अंग्रेज और से लूट के ले गया, अंग्रेज और से पहले का। अंग्रेज सबसे पहले का है। तऽ एहिठाम जे छै से ई मंदिर निर्माण भेला बाद एहिठाम जे छै से आदमी सब अबैत जाइत रहै छै कि नहि? बहुत आता जाता है भर दिन। बहुत अबैत जाइत। तऽ एहि पुरान जे बिल्डिंग सब छै एकरा सबके मरम्मती करबै के लेल कोनो एहन सरकार के तरफ से नहि किछु कयल जाइ कुछ छै? नहीं, प्राइवेट है। प्राइवेट है। ई जे छै से प्राइवेट छै। आओर प्राइवेट ई किनकर छियै? देवेश कुमार। देवेश कुमार के हुनके जे छै से ई मंदिर बनायल छै, लेकिन आम जनता के लेल देख में है उनका पिताजी, उनका दादा परदादा बनाए हुए। हुनका उनके देख रेख मे छै एखन। हाँ। लेकिन जे छै से आम पब्लिक के नहि रोकल जाइ छै, आबऽ देल जाइ छै? सब अबै छै, आता है जाता है। सब अबै छै। हाँ। अपने सब जानलियै कि जे छै से मंदिर निजी छियै आओर एहिठाम जे छै से देख रेख मे छै किनको, लेकिन आम जनता के लेल जे छै से हमेशा खुलल रहै छै। आओर एतऽ जे छै से बहुत सुन्दर बनायल गेल छै। चारू साइड जखन घुमबै अहाँ, अखन धूप छै तऽ कनेक उकड़ू लागत, लेकिन जखन शामके समयमे एबै तऽ तब बहुत रास आदमी आयल रहै छै आओर बहुत रास आदमी एतऽ घुमै छै, फिरै छै, बैठै छै, भगवानक दर्शन करै छै। चलू, आशा करै छी कि अपने सब जे छै से झंझारपुरके एकटा दृश्य देखने हेबै, सुन्दर दृश्य देखने हेबै। अपने सबके ई वीडियो नीक लागल हेतै। वीडियो अगर नीक लागल हेतै तऽ फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर राज न्यूज झंझारपुरके फॉलो कर लेब, आ यूट्यूब पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ लेब। वीडियो नीक लगल हेतै तऽ लाइक कऽ देबै, शेयर करनाइ नहि भूलब। अपने सब अपने सबक साथ आओर सपोर्ट रहलै तऽ आइ ने काल्हि जे छै से अपन समाज बदलतै, इतिहास बदलतै, समय बदलतै, जरूर ई बदलतै, ई हमर गारंटी अछि, पूरा विश्वास अछि अपने सबके संग। चलू, मिलै छी हमसब एकटा फेरसँ नयका वीडियोमे। जहिना अपने सब प्यार दै छियै ओहिना प्यार दैत रहियौ। हमर चैनलके जे जे भी वीडियो अबैए हुनका शेयर करियौ, आओर जे केओ भी फॉलो नहि केने छी तऽ फॉलो जरूर करबै। एहिसँ की होइ छै, हमरो किछु मनोबल बढ़ै छै। हमर मनोबल बढ़तै तऽ हम आओर अगाड़ी कार्य करबै, तऽ अपने सबके आओर बहुत रास चीज जे छै से देखऽ लए भेटत। नमस्कार, प्रणाम, जय हिन्द।